ईज ऑफ डूइंग के जब बात करै छियै तऽ ओकरा जो सीधे कहि दियै जे एतेक टर्नओवर अहाँके लाउ तखन एहिठामसँ लोन भेटतै। लोनके प्रक्रियाके जे छै से कनेक सहज बनायल जाय। आओर जे एखन अपना ओहिठाम खास कऽ मधुबनी जिला मशरूम उत्पादनमे बहुत आगाँ बढ़ि गेलैए, चाहे ओ एतयवला सुखेतके मॉडलके बात करी या फेर बहुत रामपट्टी राँटीमे बहुत बढ़िआँ काज भऽ रहल छै, अलग अलग जगह जगह जे छै से काज मनपौरमे भऽ रहल छै, एहिठाम बहुत जगहपर काज महिला सब कऽ रहल छै। हुनका सभक लेल किछु पॉलिसी हेबाक चाही। आओर किछु युवा जे नौकरी नहि कतहु कऽ कऽ 10,000 20,000 टाकाके कतहु नौकरी करैके लेल धक्का खाइ लए जाइ छथि, एक वर्ग। दोसर वर्ग जे हमरा सब सन युवा जे भटकि रहल छथि, ओ अगर चाहै जे नहि हमरा सबके किछु काज कयल जाय, तऽ हुनका सभक लेल कोनो एहन पॉलिसी जे कागजी प्रक्रियाके बहुत आसान आओर लोन फ्रेंडली जे छै से चीज बनायल जाय, एहिपर सेहो हम चाहब जे अपने किछु। नहि, देखियौ, एकदम स्पष्ट मानै छी हम। एहिमे अहाँके बातके हम दू तरहसँ राखब। एक, जखन हम स्वयं जखन मैनेजमेंटके पढ़ाइ करैत रही, तऽ ई 95के बात बता रहल छी, 1995के, हमर सबके प्रोफेसर ओहि समयमे कहैत रहै कि India needs job creators, not seekers. Seekers. तो मतलब हम ई आइसँ 30 साल पहिनेके बात कि एकटा बात देखियौ, जखन हम रोजगारके बात करै छी ने, तऽ रोजगारमे हमसब ई मानै छी कि हमरा एकटा नौकरी चाही आओर सेहो सरकारी नौकरी। रोजगार स्वरोजगारो छै, सेल्फ एम्प्लॉयमेंटो छै। आब जेना मुख्यमंत्री उद्यमी योजना छै या जे अखन लघु उद्यमी योजना प्रारम्भ भेलैए, जे 94 लाख poorest of the poor family छै, हुनका मदद करैके, ओहि सब तरहके पॉलिसी या जेना स्टार्टअप हमर सबके नीति अइ, तऽ आइ बहुत एहन अवसर है। आओर हम मानै छी कि आइके युवा लए जे समय छै, they are blessed generation. एतेक स्कीम छनि, एतेक हुनका अपॉर्चुनिटी छनि, तऽ किनको लग अगर कोनो आइडिया छै। लेकिन हमर सबके जे अपब्रिंगिंग अइ, जे हमर सबके लालन पालन होइए, बहुत प्रोटेक्टेड एनवायरनमेंटमे होइ छै। अखनो माँ बाप चाहै छथिन कि नहि, हमर बच्चा एकटा सुरक्षित नौकरी लऽ ले, वएहमे हम निश्चिन्त छी। तऽ ओ एकटा एनवायरनमेंट, हमर अपन पारिवारिक माहौल कि नहि, अहाँ आगू बढ़ू। आओर अहीं देखब कि बहुत गोटे अपनो मिथिलोसँ निकलि कऽ बढ़िआँ स्वरोजगारके क्षेत्रमे कऽ रहल छै। दोसर बात जे अपने कहलियै, हम स्पष्ट मानै छी कि ईज ऑफ डूइंग बिजनेस तखने कामयाब छै जेना सिंगल विंडो सिस्टम। लेकिन अगर सिंगल विंडोमे 10टा विंडो छै अखनो, तऽ केओ तऽ नहि एतै। जकरा कहै छै ने, to run between pillar to post, केओ बिजनेस करै लए आबैए, ओ तऽ एतै कि कतऽके पॉलिसी बढ़िआँ अइ, कतऽके माहौल बढ़िआँ अइ, हम जाइ छी, हमरा तुरन्त भऽ जाय। तऽ ओहि ढङ्गके माहौल सबसँ बेसी आवश्यक अइ। तऽ हम ई नहि कहब कि बिहारमे प्रगति नहि भेलैए, बिहारमे डेवलपमेंट भेलैए। एकटा आओर बात, पैघ निवेश जरूर एतै, हम कॉन्फिडेंट छी कि बिग इन्वेस्टमेंट बिहारमे एतै, लेकिन सङ्गे जे हमर एतऽके जे उद्यमी छथि, कियाकि उनको जाबत तक हम आगू नहि बढ़बै छी, ताबत तक बिहार हमर आगू नहि बढ़ि सकैए। आओर बिहारके जे ग्रोथ रेट अइ, या अगर हम बात करै छी कि भारत विश्वके सबसँ तेसर सबसँ पैघ अर्थव्यवस्था भऽ जेतै, लेकिन जाबत तक बिहार हम हमर अपन आर्थिक प्रगति नहि होइए, हमर स्टेट प्रॉस्पर नहि करैए, ताबत इंडियाके प्रॉस्पेरिटी, भारतके प्रॉस्पेरिटीके अहाँ कल्पना नहि कऽ सकै छी। तऽ एहिपर हमरा विश्वास अइ कि जे पॉलिसी अइ, ओकरा आओर अगर मॉडिफाई करैके हेतै तऽ ओकरा मॉडिफाई कयल जेतै। किछु नया पॉलिसी बनबैके आवश्यकता हेतै, ओकरो हम बनेबै। आओर हमर इएह कोशिश रहत कि उद्योगके मामलेमे आब हमरा स्कोप बिहारे जेहन राज्यमे लागैए कि मैक्सिमम स्टेट एकटा सैचुरेशन पर आबि गेल छै कि ओतऽ बहुत बेसी स्कोप आब नहि छै। रियल स्कोप बिहार जेहन राज्य ले छै। लेकिन हमरा एकटा माहौल बनबैके अइ। आओर जे विगत कई वर्षों से जे बिहारके एकटा परसेप्शन एहन बनि गेल छै कि बिहारमे उद्योग नहीं लग सकता है, एकटा पॉजिटिव वातावरणके निर्माण भऽ रहल है, ओकरा आओर आगू बढ़ा कऽ करब, तऽ हम कॉन्फिडेंट छी। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ, तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।